अलख निरंजन, घर में कोई नहीं है। हाँ बाबा, हाँ, एनी आबा, एनी आबा। हाँ, आता है। आइ हो, कतै नहीं घुसल जाइ सब सुरसुरा बेटेन गाड़ी। अरे मूर्ख बालक। जाइए ना, कहूँ बाबा जी से बात करके खुश दियो बाबा के। अभी ये देखता है, निकाले मंत्र। मूर्ख बालक पहचानता नहीं है। अहाँ चिन्है छियै कोन कर्म केने से जमाने में छ बाबा भागा। हम कोन बात के बोलै छी? बैसू बाबा, अहाँ बैसू। ई कौन है बचिया? हमर देवर छै। देवर है। मेहनत करे कमेते से नहीं तो दुआरे दुआरे घूमल फिरे है। गधे अगर केहन बात बोली? बैसू आए, बाबा। ऐसा बात मत बोलो, समझा ना? तो केहन बात बोलता है? ठीक बहुत बात कर- तपस्या करके ये कर्म करके आया हूँ मैं, बहुत तपस्या के बाद ये फल मिला है। बाबा एकरा बात के बुरा नहीं मानो ना, बच्चा है। है मूर्ख बालक पहचानता नहीं है, है? हाँ, लो। बाबा हाँ बैसू ना, कैला पिता गेले। इसको मेरे नजर के सामने से दूर करो बचिया। यो नहीं बाजू। हाँ ठीक है, लो लो। जैसे बैसू। निकाले मंत्र। नहीं बाबा, नहीं बाबा। आए। मंत्र निकाल। आए, समझाता है कि नहीं? बाबा यहाँ हो तो बूढ़ सूढ़ छी। सब कुछ का ठकना फिरे हम। देखो, देखो। दुआरे। जय भगवान। मूर्ख बालक। बाबा हे गोर लागै छौ, बैसल तू हमरा घरे। घरे बैठ, देखो ये कैसे। आए बच्चा इधर आओ। ठीक है लगा। बच्चे तुम भी दाहिने साइड में चले आओ, नीचे बैठो नीचे। है, है। अच्छा तू केला ना कुआठी से लाठी हाँ। पूरे लाठी फेल देगा, हम पहचानता नहीं है। चुप नहीं नरजीता है बाबा, हाँ बैसो। ठीक है, हम मानदान करियो, हम बाबा तबा के नहीं मानी छुअन के। नहीं मानता है। ए बच्चा पहले इधर सुनो, ये बताओ तुम्हारा किसी लड़की के साथ चक्कर है कि ना? बाबा हो बाबा, तू केना बुझ गेल हो बाबा? आए, मैं इतना और कुछ जानता हूँ। कथी हो बाबा? बता कह दो। ना, कह ना, कह ना। जिस लड़की के साथ तुम्हारा चक्कर है, हाँ, उस लड़की का माँ किसी बूढ़े पे फिदा है। ओ बाबा है तो नहीं बुझे चले, माफ कर दिया, हमरा कुछो नहीं करिया किया। आ तू जे जे कहब हम से से करबा किया। करेगा ना? हाँ, जे कहब से, तोरा जने कहब तोरो जने हम चलि जाब किया। नहीं नहीं, अच्छा बताओ, इस घर में काल घूम रहा है। सच्चे के? मैं झूठ बोलता है? इस घर में बहुत बड़ा काल प्रवेश कर चुका है। हाँ भौजी, बाबा बड़ जाने की देखालू बढ़िया से की घर द्वार सब सब चीज के बुझ अरे देखालू। बाबा काल घूमी तो के लागी कथी करऽ पड़तै? वही के लागी कुछ नहीं करना पड़ेगा। मैं बता दूं एक बात, तुम्हारा पति विदेश में है। हाँ। है, आने वाला था। हाँ आबे वाला छै। कोरोना के वजह से घेरा गया है। हाँ। सही बात है ना? हाँ बाबा, सही बात। बताओ ये बात हमको कैसे पता है? तोरा तो सब कुछ पता छ हो। तुम लोग इधर परेशान हो, बाल बच्चा का योग नहीं है। नहीं। कैसे रहेगा? घर वाला यहाँ है ही नहीं तो कैसे होगा बाल बच्चा? होगा केना होती बाबा नहीं रहते तो? हाँ, ये सब कोरोना का कमाल है। सब बात जानते छ नहीं? बाबा कथी करऽ पड़ती हो? खर्चा बर्चा लगेगा बचिया। खर्चा बर्चा? हाँ। सब बाबा अभी तो खाली खर्चे मांगे हैं। अलग निरंजन, मैं सब में से नहीं हूँ। हाँ, बैठा बाबा बैठा नहीं ना। पिता न तू कैला पिता जाइ छ? अतने खिसिया, बैठा ना। हाँ मैं सब में से नहीं हूँ, समझ लो। ये बताओ तुम्हारा ससुर का ठोकर लग गया था 2-3 महीना पहले। हाँ। बाबा। हैं? हाँ लग गेल रहले। बताओ, आ ठीक भी हो गया? हाँ ठीक भ गेल। हाँ। हे एगो बात कहै छी नरजीत, बाबा बहुते किछु जानै है। सब कुछ जन भौजी बढ़िया से घर द्वार सब सब कुछ हाँ, देख सब देखा चीज देखा जे ली। मांगे से तो तो दऽ दियौ की। अखन ओहिके बात नहि करू। हाँ बाबा कहू केना हमर घर द्वार के अथी होते, बरकत होते? इस घर में बरकत होगा। इस घर में काल घूम रहा है पिछले 2 साल से। जब से तुम्हारा पति यहाँ से गया है ना, काल उसी समय घुस गया। काल घूमी नहीं हो? काल घूमी नहीं, काल तो घुस गया है घर में। इसके लिए थोड़ा खर्चा बर्चा लगेगा। तो कहू ना, सब हम सब करबे ना। हाँ, कह देबे हम सब। आब ओहन है तऽ करत, खर्चा तऽ करऽ पड़तै। पड़बे करेगा। लगभग लगभग तुमको पड़ जाएगा 20,151 रुपया। बाबा ते तऽ घर में ढोबो नहीं है, बहुते कहै छ। बहुते नहीं कहा, हम थोड़े तो लेता है, वो तो महाकाल के आश्रम में चला जाता है। तू सब ओतऽ दै छ पैसा ना? अरे अब बाबा तू कतऽ से एलो हो? अरे बा मत मत ये बात पूछो, मैं अयोध्या से आया हूँ। पैदले पैदले? पैदले पैदले ना आया है, प्लेन से आया है। वो आई बंदी में केना चिलल है तुम? प्लेन सब तऽ बंद। हाँ। अरे मूर्ख, हमसे जवान लगाता है, अलग आ निरंजन। बाबा बैठल धीरे, धीरे। बैठल ये बाबा हो, बाबा हो, रुको ना हो। रुको ना, रुको ना। पैदले पैदले। आ नहीं पूछ बाबा, बैठल बैठल। तू कनाहितो के आबा नहीं मतलब है कि ठीक कर दे हमरा। एगो पहचानता नहीं है। एगो बात कहियो बाबा, तू लेकिन बड़ पिनका बाबा छहो। पिनका बाबा नहीं है, तपस्या के बाद ये सब मिला है हमको। तपस्या के बाद बेसी पीत लहर जाते हैं से ना? तपस्या के बाद मिला है, वरदान मिला है कि समाज लोग को कल्याण करो। कल्याण के लिए मैं घूम रहा हूँ, कोनो पेट के लिए घूमता हूँ। तो बाबा हमरो सब पर कल्याण कर दो ना। वही तो लगेगा 20,151 रुपया लगेगा बच्चा। तू तो बहुते पैसे कह दिल हो। अब बहुते पैसा कथी, भंटा आलू का व्यापारी है जो इसमें डिस्काउंट कर दे। ओ बाबा एगो बात कहियो। क्या? ई कोरोना में हम सब तो केहनो का गांव में छी त बच गेल छिए, खेती पाती उपजा उपजा के खा पी के। आ हमर घर वाला जे विदेश में है वो जे तो किछो ना होय है, उ सब केना के होती हो? तो था- बहुत संकट में है तुम्हारा पति। तो ओकर कोनो उपाय कहो ना जे नीक रहते, नीक से खैते पीते। उपाय मैं तुम्हारा खानदान का बता दूंगा, वही ना पैसा खर्च होगा 20,151 रुपया। वही के लागी हम सब तैयार छी। तैयार है ना? हाँ, अरे तैयार इतना छी। बड़ा घर है, सर संपत्ति है। हाँ बाबा। आ, पति विदेश में कमाता है। अही के तो कर्जा सधाब गेल के लागी गेल है। सब सध जाएगा, इस बाबा को खुश कर दो, सब कल्याण हो जाएगा। बड़ भीड़ वाला काम है हमरा घर वाला के। अरे पूरे हल्का हो जाएगा, पूरे हल्का हो जाएगा, यही से मैं हल्का कर देगा। बाबा तो था नहीं जैसे विदेश में ठीक हो जेते नहीं। तुम्हारा भाई भैया ना होगा? भैया। तुम्हारा भैया का नाम क्या है? ओ बाबा हमरा भैया के तो सब गांव में सुटपा सुटपा कहे है। हाँ। लेकिन असली नाम पोटहा है की? पोटहा है? हाँ। अभी मैं देखता है। ओ कथी भेले? इ पोटहा अभी विदेश में पोटा खा रहा है, पोटा खा रहा है। देखे चाहिए जैसे पूरे में देख रहा है, परेशान है बेचारा पोटा खा खा के। अभी तुम्हारा पति पोटा चाट रहा है। अखनो? अखनो बेचारा कष्ट में है ना। बोलो बताओ क्या करेगा? तो ओकर समाधान कहो ना। समाधान है, एक ही समाधान है, 20,151 रुपया। ठीक है हम दे देबे। दे देगा ना? हाँ। हाँ, दे देते हो। आए? हाँ, दे देते। पहले आंख बंद करो। आँख? हाँ। होते लगा। दुनू किए गो? हाँ, दुनू बंद करो ना, एगो से देखे लगा। ठीक ला, है, ला, ठीक ला, है। बंद कर से ला। हाँ करो। भगवान केनो के बोनी बनाता है। अब धीरे धीरे आंख खोलो। छू। अरे बाबा ई केना के कतऽ से लयल हौ? है चुप ना, कथी कथी बजै छियै? अरे बच्चा विश्वास अभी भी नहीं है। विश्वास तो अभी हम तुमको मुर्गा बना देगा। नहीं बाबा, बच्चा है ना वही पर ही किछो। अब मुर्गे नहीं बनाएगा, अंडो देना पड़ेगा। वाह, एना नहीं करा कि ठीक है, लल दा। हाँ लो ये रख लो। आ, सबसे पहले पैसा लेकर के आओ, जल्दी जाओ। जल्दी आने दी बुआ के, क्या? पीछे मत मुड़ के देखना, जल्दी जाओ। ठीक है। जल्दी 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 जल्दी। आ, तुम भी जाओ ना। ठीक है बुआ, अल्लाह। जाओ। पठा दी से। हाँ जल्दी जाओ। जो ना रे सार जल्दी, कोई अति तो पकड़ा जबे, आ सार पकड़ती तो बड़ मारती हो दादा। अरे जल्दी आओ ना बचिया। लाओ जल्दी जल्दी जो हमको फिर पूरा है ना? हाँ सब है। कल्याण करेगा। भाग जाती ना सब। अरे सब कुछ, अगला साल पुत्र भी होगा, सब कल्याण करेगा। ए बाबा कथा है? है क्या है? आय, सामान ला, आय। कथी भेल दीपक? आइला, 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 बैठू। आय। कथी भेल? आइला, पहिले, आइला, कथी, कते देर से बैठल है ये? अब आ, आय। कते देर से बैठल है? आय। अरे, कथी भेला? तो ये कौन है? तो कुछ लेबो ये मूर्ख कौन है? हाँ। ये हमर कथी प्यार कथी लग देलियै? है। 20,000 रुपया लेलकै। आ, वो हमरा दिला जे रखने छली से? हाँ। हम यहाँ पैसा ले, आ ई अखिन दे ओनर से ठेक गेलै, हम हाय, की घरे से। जवान को संभाल। अखिन से अलग है। हाय। ठग बाबा है, ढोंगी बाबा है। हाय, ढोंगी बाबा, कथी के ढोंगी बाबा है? देखता है। अब हमरा विश्वास नहीं होइ छल के। तू पढ़लो लिखलो भका, तू अब एहन एहन बाबा के चक्कर में समझा दो। नहीं भैया, हाँ। अभी मैं मंत्र निकालेगा तो फिर राख कर देगा। अरे कथी बोलै छी दीपक? सार है। ढोंगी बाबा मंत्र निकालबै। आय। तू निकाल त कतऽ से मंत्र देखेगा। निकालै छी? देखेगा। निकाल द। देखेगा। निकाल द। देखेगा। हाँ। आय। से आब तोरा आप आय, आय। मंत्र निकाल तू बुझाय। हमरे निकाल पर। हमरे निकाल। देखियो, देखियो, देखियो। ई तोर में हाफ पैंटी बाबा के। माय आ ऊपरी से धोती लगो नहीं बाबा के नहीं नहीं बाबा विश्वास करै छी एकरा 20,000 रुपया लेबे कर फुट। ठीक बा। ई कथी कथी के काट पाले ने तो कोरोना आब ठीक कर देबे। एकरा सन सन के जे बाबा जे रहो अखनी अखनी तक कोरोना शांत रहते भागे फेल भागे गेलै घरे घुस घुस के सुना ने कहै छियो बल्दी तल्दी भऽ गेलै की? बल्दी भऽ गेलै, 5-7 दिन से भूखले छी, बुझलो? भूखल छै तऽ तोरा तोरा खाय ले कह पड़ै दै ले ने हैं? पैसा ठक दिए। मैं सुना ने गलती भऽ गेलै है। गलती भऽ गेलै हमर 20,000 रुपया ठकि लिया। ये कतऽ से लोक अखनी कर्जा बर्जा लऽ के रखी आ तू एहन किरदानी जे करै छी। आइ दिन सब पूरे जे बाबा निकलि गेलौ तऽ फेर कोट फुट्टा धोचिया हवा कहाँ। देखिए भौजी, दुनिया में अखनी कोरोना के लगा हाहाकार मचल है, भुखमरी मचल है, दोस्त दुनिया में लोग मर रहल है क्या, आ एहन एहन ढोंगी बाबा सब एहने याद ठकै ला, एहन सब पर विश्वास नहीं करू। ये अहाँ नहीं एती तो हमर 20 के 20,000 ल जिताए। तो लइए जाइत गे। बजर खसुआ के आग नहीं लगती देह में ये। अहाँ सबके मन पा के एकरा और के एते मन बढ़ल है, एहन किस्म के रोजगारी देने ई सब। देह में घुनाटी पकड़ गेल छलै कोट फुट्टा के। छोड़ू जे भऽ गेलै, आइ दिन से मगर सचेत रहब। होते भैया। आ तू पूरे करा रही है, पढ़ल लिखल भऽ गेल, दू बुढ़बा भैया केना निकल के हमरा विश्वास आयल भऽ गेल। केना नहीं केना कहलको तोरो छलो मोहि लेना। हाँ तऽ ले चल ठीक है।